भक्ति वीडियो देखने के लिए हमारे चैनल मिथिला धरती को सब्सक्राइब जरूर कर ले। हाँ मंत्री जी, बोलिए, क्या बात है? अहाँ तऽ हमर मालकिनी छियै ने। जी। हम तऽ बुझै छी आ पूरा समाज बुझै छै जे ममता देश जी घर नैहर पड़ैया अहाँके। हाँ हाँ, अहाँ तऽ जनै छियै। हम सबटा बात जानै छी आ कोई चीज के भगवान कमियो नहीं देने। जी, मगहर कोई देश चीज हमर के नैहर नैहर में है। कमी नहीं देने छथिन सरकार। हाथी होसार, घोड़ा घोड़सार, संग बकरी छकरी, माल जाल पोसिया ओ भर आभर, कोई चीज के कमी नहीं छै सरकार। जी। ओहि मगह राजमे, मगह देशमे। लेकिन आइ तक कहू मरिकर, जहिया से अहाँ चंपापुर में एलियै, जी, अहाँ चंपा महारानी के है। लेकिन महारानी, आइ तक अहाँ कहू जे आइ तक कोई नैहर से एकटा जरलो हो लड़ू नहीं आता? यो, एगो चॉकलेट। जाहि दिन में एहि चंपापुर नगरी एलहुँ, हमार भाई कुंदन एक से एक भार ला के साथ में एला जी। सुनू, अहिना अहाँ कहै छियै जी सिंह बघेला का जरि गेल, मरि गेल, कोई कते नहीं है, कोनो परिवार में कोई नहीं है। आहा। और एहि दुआरे एकटा भूसबो नहीं है भेजलक अखनी तक, तऽ इएह नैहर उपनयन भऽ जाओ। यो, नैहर क्या उसरन हेथिन? आइ भरदुतिया के दिन छियै, सबके भाई एलखिन तऽ हमरो भाई एता। इंतजार हम करै छी जे हमर भाई जरूर एथिन एक से एक बाहर ला। ए, एक से एक भार लऽ कऽ आयत ने मिलके। जी। कहे एगो खाजा के भार हमरा दऽ दे। अपने मंत्री जी, जी, जतेक अहाँ भोजन करबै, अपन कऽ सकै छियै, भरपूर भोजन करबै। भरपूर। जी। दासिए, दासिए, सुनू, सुनू, सुनू। ए, अहाँ पछुआर में किया रहै छियै दासी? एहि दुआरे यानी बड़की गप बात करिते छै तऽ हम पछुआरे मे रहै छी। खेलिए पीलिए नहि, समाज में अहाँ भुखले छियै जे एते जोर से बजै छियै। हमरा हैया कान के झिल्ली फाटि गेल। साफे रौदी में हम छियै। सुन।